हाँ। पटना से कहिया एलहुँ? पटना से तऽ हमरा हम एके मतलब 31 दिसंबर के एलियै। तऽ घर गृहस्थी के काम केना चलि रहल छै? घर गृहस्थी तऽ तोरा बुझले छै, बाबू अकेला छै आ एगो बहिन छै। माँ के तऽ 10 साल भऽ गेलै डेथ केला। आब कहुना गुजर बसर भऽ रहलै हन भाय। आब एकटा बहिन अछि दोन गुड़ियामे, आब ओकरा जे छै से पढ़ाइ लिखाइ 2-2 गो ट्यूशन करबेने छियै। देखी भाय, माय नहीं रहते हुए हमर बाप जे छै आ हमसब कोनो कमी नहि हुअ देलियै बहिनके। एहि दुआरे एहि दुआरे कि देखी 2-2 गो ट्यूशन, ग्रेजुएशन भी फाइनल होइवला छै, ठीक छै। आ एते संस्कार माता रानीके कृपासँ हमरा बहिनमे अछि कि जे तू पूरा गाँवमे देख लेबही, हमरा बहिन सनक संस्कारी केओ नहि से छै। तऽ हम मेन कारण की छै घर पर तऽ भैया भैया चाय पी भाय, लेकिन हम लेकिन ई चीजके जे छै से हम एहसास करै छी। हम जे कहियो जाइ छी अहाँके घर अंगना तऽ हमरा जरूर जे छै से मतलब रिस्पेक्ट मिलैया, हाँ, बहुत आदर भाय। सम्मान बहुत मिलैया। देख। कम से कम एक कप चाय तऽ जरूर मिलैया। हाँ, पहिले कहता भैया तू बैठ पहिले कुर्सी आन के दे तऽ देख। सीधे। आब ई जे छै से कंप्यूटर कोर्स कऽ रहल छै, ओ फाइनल हेतै। हाँ, फाइनल आ हेतै। मतलब देख लेबै हुन, देख जाहि तरहसँ हमर बहिन अछि ओहि तरहसँ हम लड़का देख कऽ एहि बेर कुटमैतियो फाइनल कऽ देबै। लेकिन माता रानीके कृपासँ ई छी कि हमरा बहिनमे कोनो ऐब नहि छै, नहि ककरोसँ मतलब जे छै से कहै छै ने आइ काल्हि दै छी जमाना कते खराब छै, लेकिन ओ बात नहि छै। देखी खेत हुए, माल जाल हुए, आंगनबाड़ी हुए, खाना पीना हुए, यानी घरसँ लऽ कऽ बाहर तक जते काम होइ हमर बहिने मतलब जे सब सम्हारैया से बेचारी। एहि चीजमे जे छै से हम मतलब ई चीज देखने छी हम, और पूरा समाज भी आदर करै छै अहाँके कर बहिनके। करतै ने किया भाय। तऽ उनका बाप रे, कॉलेज में जे लड़की सबके देखलियै बाथरूम के पीछे पियाइत तऽ मन हमरो हुए, लेकिन भैया के डर है। हम कहलियै कि कहीं पियाब तऽ कोनो छौड़ी कहि देतै। वन बार में काज ला पठबै छै बाबू हमरा। कते नीक लगै छै जी के, बाप रे बाप, भरदम छौड़ी सब कॉलेज में पियैत रहै छै, कोनो जानबो नहि करतै। या छौड़ी सबके संगे सहेली सबके सामने हम सती सावित्री रहबै बनल, आ एत्ता चोरा के पीबी केकरो पतो नहि चलतै। अरे बाप रे बाप, ई तऽ ढिरबा के बहिन छलै। बेचारा एते कमा खटा के एते सब चीज मेहनत कऽ के बेचारा आइ ओकरा में पैसा लगा रहल है, पढ़ा लिखा रहल है। बाप रे, केहन जुग आबि गेलै, केहन जमाना आबि गेलै, लड़की भऽ कऽ सिगरेट पिए। रुक, हम ढिरबा के बतेबै। हमरा बात पर विश्वास नहिए करतै तो भी हम जरूर बतेबै, जे भऽ जाए ढिरबा के लऽ कऽ आबी। ओकरा फोन केने छलियै अबऽ लए कि नहि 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 तऽ नहि कहतै कि 2 दिन लए एलै पटना से, भेटो नहि केलक। आ ओ कहने छलियै कनि दरभंगा जाइ लए, चारू दोस्त जैती, कोनो काज छलैया, लेकिन आबिते हेतै। तऽ पार्टी सिटी ई दोस्त कथी के बात चल हे यौ? के नाम हजार साल जी साला, हजार साल। कते कते टाइम लगा देली रे? ओ कने मारे इसरा बाबा है ने रे साला, कहियो नहीं नहीं नहीं, नहीं नहीं, खेती उती देखै छी। ककरो भूत जारा लगलै कि? हाँ, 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 हो ना, चले। बेचना में तक कमे नहीं होगा, खर्चा वर्चा कर। बेचरा नहीं नहीं लै छै। अरे देखिए, सीधे 700 टका के सिगरेट लेना है। आ उ तऽ दऽ देलकै, बेटा भेलै ने एगो दोस्त के तऽ दऽ देलकै। हां, तू तो सार चापत रहै छै, हमरो पता है। की बात सब चल छलै दोस्त? नहीं दोस्त, अका बहिन के बारे में तोरा पता है कते कते संस्कार। हम जाइत रहियै जे पान ला पूछैत रहो, इएह सब बात कनी चलत छलै बहुत दिन के वएह बाद। दाई के बारे में बात होइ छै। इएह सब अच्छा, अच्छा, छोड़ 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 ई सबके बात। कथी कथी? मतलब कथी छोड़ रे? कथी छोड़? ई में ई पागल जे बात सच है, कहै के की मतलब? माने देखी कभी ना। दोस्त छै हमर आय। हाँ। हम तोहर दोस्त छी। हाँ। तोरे ई बात छै, गली गली गांव गांव जे तू ढिढोरा पुटे पिटै छी कि हमर बहिन संस्कारी, हमर बहिन नीक है, तोरा कुछ पता छौ? कथी पता छै की? मतलब की कह की चाहै छी रे? कह साला दिमाग उमाग दे रे भाई, दिमाग उमाग खराब छै तोहर की? सुन, सुन, पहिले पहिले है पहिले शांति से हमरा कह दे। सुन सुन। तू जे कहै छी तोरे एकटा कहै छै दोस्त छै, ताहि लए बता दै छियौ तोरा बात। हाँ, बात। अखनो तू देखी ताल के पीछा में सिगरेट तोर बहिन से साला तोरा दिमाग नहीं छौ साले, काट के गाड़ दे बांध दे साले, बक बक के लेत रे। मतलब कथी? ना नहीं बात बुझै छी पहिले। देख सुन, होश में बात, भांग तांग पी के लहन की? दऽ देली थप्पड़। इसके बात अच्छा, सुन ठीक ले छै, यार। अगर ठीक छै, ई बात कहि देलकै ना, कतऽ देखलियै तू? ओ टाल के पीछा। अगर टाल के पीछा अगर नहीं हेतौ हाँ। तऽ साले सुन, हम सब किछु बर्दाश्त कऽ सकै छी। हाँ। अगर हमरा बहिन के ऊपर कोई उंगली उठायत, चीर देबो साले, हम चीर देबो, सच कहि दै छियौ। छोड़ दे यार। पहिले छोड़ नहीं बात सच्चाई। पहिले आँय? सच्चाई, चल। पहले देख लियो, ठीक है? अगर नहीं हो तब साला हाँ, किसी को तब हमरा तू मार दिहे जान। सही ने? हाँ, सएह। इतने साला कॉन्फिडेंस के साथ पक्का चल, चल, दोस्ती कसम। चल तऽ चल। दोस्ती कसम दोस्ती कसम। साला आइ तनी झूठ नहि बजली तोरा सब। आगे देखी हमरा कहै छली झूठ बजे है, देखी देख। एहि दुआरे तोरा पढ़बै लिखबै छौ, एहि दुआरे तोरा पढ़बै लिखबै छौ, एहि दुआरे तोरा पढ़बै लिखबै छौ, एहि दुआरे तोरा पढ़बै लिखबै छौ। नहीं, आ छोड़। अरे एक बात बताई, ई तऽ नाक कटा देलक हमर, नाक कटा देलक। सिगरेट देख। अरे हम पढ़बै लिखबै छी एहि दुआरे। सुपरस्टार यार, तोरा दिया तो हम तू हमरा मारे छली दोस्त। जो गे जो, तू तऽ हमर नाक कटा देला। बता तम आगे तोरा कोन कमी रखलियै बे? आँय? तखन तू ई जे सुट्टा मारै छै भाई, सुट्टा नहि मारै। नहीं नहीं, ई की छै? यार। तोरा तोरा अरे हम अपना बहिन पर गुमान करै छलहुँ कि हमर एगो बहिन अछि, हम नीक शिक्षा देने छी। अपने मौसी ने कहा कोई सहेली से बिगाड़ दो यार, कथिला दे। अरे हमरा तऽ नाक कटि गेल, अब हम की मुँह देखेबै? दोस्त, चुप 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 चुप। आप ई बताओ, हम बेर करल छी कि एहिसँ पहिलो करै छी? 3 दिन भऽ गेलै, कॉलेज जाइ छली रे तऽ छौरी सबके देखै छलियै। यार दोस्त से कोई यार, सहेलिए से कोई यार बाथरूम के पीछे पिए छली तऽ एक दिन हमरा कहलक तऽ हम कहली ना भैया बदमाश छी मारत। गे हम तोरा कोन कमी देलहुँ जवान? तोरे भऽ गेलै। भऽ गेलै, भऽ गेलै। भैया एहि के बाद नहि करबो, कान पकड़ै छी। अब तू हमर की इज्जत रखले? तू की इज्जत रखले? हमर नाक कटा देले तू। दोस्त दोस्त तोर दोस्त अरे के इंजीनियर बनेबाक छौ। है, सुन ना, सुन ना हमर बात। अपने सब में जानल ही दोस्त तनी जाने। चुप चुप, बंद कर बात, बंद कर, बंद। कोई नहीं, दोसर नहीं जानल। भाई हमर ई बहिन छै, हम सोचै छलियै हमर भाय छी, लेकिन बता ई छूट देला से आगे भाई के नाम रोशन कर। आगे तोरा ऊपर हमर गुमान छले जे हमर बहिन है, ते छूट देलियो, पढ़ेलियै लिखलियो या दिन देखै ले। गलती भऽ गेलै भैया। तू घर पहुँचो, घर पहुँच, तोरा घर पर तोरा इलाज है। भाई तोरा सबसे हाथ जोड़ के विनती है, ई बात बाहर नहीं जाए हाँ, दी। नहीं दोस्त है तू हमर है। सब क्रिया को अगर बात सुन, अगर ते रहते तो एकरा बतेतिए नहीं, बात समझे छी? सुन, अरे तोरे बहिन ने हमरो बहिन है। हाँ, हमरो बहिन है, सही बात। यार यार सहेली में यार, सहेली से जाना ना दोस्त। संगी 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 तुरिया से लेकिन लेकिन हम सब चीज तो सब चीज तना कुछ भी देख करै लेलिए छी ना, लड़की के सिगरेट नहीं पीबाक चाही, लेकिन एहन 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 नहीं हेतै। अब कहियो हम अहाँ सब आदमी द्वारा बुझेबे। सही। हाँ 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 अपन भाई के नाम रोशन कर, पढ़ लिख के बहुत बड़ा हाँ। जो आदमी बन। बाबू बाबू के जाके हम क्लास लेबै भाई। अरे हम बाहर रहै छी, घर पर बाबू रहै छै, ओ तऽ बेटी के सम्हारि सकै छै, ओकर काज छै देखनाइ। चल चल चल। बात के दबा, बात के दबा, बात के दबा। चल।